नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक एकटा विशेष खबरके संग। और अपने सबके बता दी जे कोरोना महामारीसँ पूरा देश त्राहिमाम त्राहिमाम कऽ रहल अछि। ताहि बीच बिहारके लेल एकटा नीक खबर कहियो सेहो छै, लेकिन एकटा बेजाय खबर कहियो सेहो छै, जाहिमे जे आन राज्यमे फसल मजदूर छलथि हँ, प्रवासी मजदूर सब जे फसल छलथि हँ, हुनका बिहार अबैके लेल पूर्ण तरह जे बिहार सरकारके छै द्वारा, केन्द्र सरकार द्वारा जे अबैके प्रावधान छै से कयल गेल अछि। तकर बाद बहुत मजदूर सब अपना अपना ग्रामीण क्षेत्रमे, अपना अपना क्षेत्रमे पहुँचलथि हँ। हर्षपति सिंह महाविद्यालयमे क्वारेंटाइन सेंटरमे राखल गेल हँ, लेकिन अपने सबके बता दी जे क्वारेंटाइन सेंटरके हालत ठीक नहि अछि, ओतुका व्यवस्था ठीक नहि अछि, ओतुका जे निगरानीके व्यवस्था छै से बहुत ठीक नहि अछि। सूत्रसँ पता चलल हँ, जानकारी जे भेटल हँ, जे ओतऽ क्षेत्रके जे प्रतिनिधि सब पहुँचल छलथि हुनका द्वारा जे जानकारी भेटल हँ जे ओतुका जे निगरानीके व्यवस्था छै ओहिमे दूटा चौकीदार छै, लेकिन जतेक मजदूर वर्गके जतेक लोक भी ओतऽ आयल छथि तिनकर घरके जे परिवारके सदस्य सब छै ओतऽ एकटा भीड़ हुजूम जे कहबै से जुटा रहल छथिन हुनकासँ भेँट करैके लेल, हुनका देखैके लेल। ताहि लऽ कऽ जे छै से ओतऽ एहि महामारीके प्रकोप बढ़ैके आशंका जतायल जा रहल अछि। किएक तऽ भऽ सकैए एकोटा अगर ओहि बीच ओहि क्वारेंटाइन सेंटरमे अगर एकोटा पॉजिटिव पायल जेतै तऽ अपने सोचि सकै छियै जे परिवारके सदस्य सब छै ओ जे गामसँ अबै छथि, जे क्षेत्रसँ अबै छथि, ओ हुनकासँ भेँट करैके जिद करै छथिन। जतऽ अपने सबके बता दी निगरानीके लेल दूटा चौकीदार छै, ओ दू चौकीदारपर बेसी प्रेशर डालल जाइ छै, बेसी आग्रह कयल जाइ छै जे क्वारेंटाइन सेंटरमे छथि हुनकर परिवारसँ हम छी, हुनकासँ भेँट करबाक अछि। ताहि बीच अपने सब सोचि सकै छियै जे अगर कोनो भी तरहके पॉजिटिव मरीज हेतै, पॉजिटिव पायल जेतै तऽ पूरा क्षेत्रमे, पूरा प्रखण्डमे की दुर्दशा हेतै, की दशा हेतै से अपने सब सोचि। लॉकडाउनके माहौल जे छै, जे ई कोरोना वायरसके प्रकोप छै, महामारीके जे प्रकोप छै, ताहि बीच गरीब लोकके, जे गरीब तबकाके जे लोकसब छै हुनकर आर्थिक स्थिति बहुत दयनीय भऽ रहल अछि। ताहि बीच एकटा खबर अछि, एहिमे बहुत समाजसेवी सब, बहुत जे समाजसेवी सब छथि ओसब अग्रसर भऽ कऽ समाजमे गरीब तबकाके लोकके लेल, गरीब तबकाके लोकके लेल राशन भोजन उपलब्ध करा रहल छथि। ताहि बीच एकटा खबर अछि जे आओर मधुबनी जिलाके मूल निवासी छथि आओर हैदराबादमे ट्राइकलर ग्रुपके एजुकेटिव निदेशक छथि, आओर ओ प्रतिदिन जे छै से गरीब तबकाके लोकके लेल भोजन सामग्री बाँटि रहल छथि। आओर सङ्गे एकटा खबर अछि जे मधेपुर थाना अन्तर्गत टढ़िया चौक पर जे छै से 35 लीटर देशी शराबके सङ्ग एकटा युवकके गिरफ्तमे लेल गेल हँ, जे ओतुका चौकीदार, टढ़ियाके चौकीदार अमरेंद्र ताँती द्वारा ई जे छै से 35 लीटर देशी शराब लऽ जाइत एकटा युवकके धर दबोचलथि हँ। युवकके पहचान पचमनिया गाँवके बतायल जा रहल अछि, मधेपुर थानाके पचमनिया गाँवके बतायल जा रहल अछि। हुनकर नाम प्रेम मुर्मू के तहत हुनकर पहचान भेल हँ। घटना जे जहन टढ़ियाके चौकीदार अमरेंद्र ताँती टढ़िया चौक पर छलथि तखने एकटा साइकिल सवारके पाछूमे एकटा बोरा देखलखिन। शकके आधार पर हुनकर जाँच केलथि, पड़ताल केलथि आओर ताहिमे जे बोरामे जे छै कैरियर पर ओ साइकिलके बोरामे पन्नीमे पैक 35 लीटर देशी शराबके जब्त कऽ लेलथि। आजुक लेल बस एतबी। एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित हैब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।